कहै छथिन। हँ, इएह ठोका रहल है अहाँके चॉप एकदम। हँ। केना बनै छै ई कहबे नहि केलखिन। नहि, छोड़ि दियौ। लोहिया कहिया के छै से पता है अहाँके? हँ, कहिया के छै कहियो राहुल ई भाई? लोहिया जे छै ने से अहाँके कम से कम यदि हेतै तऽ 50 साल पुरान हेतै। 50 साल पुरान हेतै। हँ, सब किछु पहिले राखऽ दियौ। प्याज दियौ, मिरचाइ तऽ मिरचाइ दियौ। प्रणाम सबगोटा के, हमर नाम कुणाल, स्वागत करल चाह सबके अपन चैनल मैथिल ब्लॉग्स पर। साँझ के अखन 5 बाजि रहल है। देखियौ सब भाईजी हमर साथ छै, मोमू भाईजी, राहुल भाईजी, अबूसा भाईजी। अहाँ सबके ई चैनल है आ ई पेज है, अहाँ सब एकरा जते लाइक आ सब्सक्राइब करबै ओते बढ़िया बात। आ देखियौ आइ गाँव के सब 200 साल पुरान दुकान पर एलहुँ हँ चॉप मुढ़ी खाय लए। हमसब कम से कम हिनकर ससुर बेचैत रहथिन, आब ई पुतहु बेचै छथिन। देखियौ देखियौ चॉप जे छै अहाँके इम्हर छना रहल है। आ देखियौ कते छोट छोट, एहन लिट्टी अहाँके कतौ नहि भेटत देखऽ लेल। ई पता कॉपी है, कचरी लिट्टी। ई लोहिया कहिया के छै से पता है अहाँके? हँ, कहिया के छै कहियो राहुल ई भाई? लोहिया जे छै ने से अहाँके कम से कम यदि हेतै तऽ 50 साल पुरान हेतै। 50 साल पुरान हेतै। आ ई चॉप ओहिसँ ज्यादे हेतै, कम नहि। 10 पैसी से शुरू भेल छै, एखन 2 रुपया तक मात्र पहुँचलै एहि चॉप के। अहाँ बुझि सकै छियै एखनो महंगाई के जमाना में कते सस्ता ई बेच रहलखिन हँ सामान। बहुत बहुत बच्चे से हमसब खाइत एलहुँ हँ की बहुत भाईजी? सुंदर आप सब चीज छै। चलू अपनो सब खाइ छी, सब छनवा के 5 हिनका गो दै 7 छी। गो दोस्त आओ, 100 रुपया में भरि पेट खा। भरि पेट खाओ, बहुत सस्तो छै आ एक नंबर छै। एक नंबर छै। कथी शुरू भऽ गेलै? अंडा। हँ, पहिले पहिले अंडा तंडा नहि होइ छलै, आब देखियौ पहिले अंडो ई सब नहि तंडा, बिकाइ छलै, आब अंडो तंडा, उबलल अंडा, आमलेट, जे मोन अहाँके खा सकै छी। पौच तौच सब अहाँके भेटत ओतऽ। अच्छा बनै छै। देखियौ चाची केना बनाबै जब छथिन, अहाँके कते छोट छोट अहाँके जे छै एकर पीस देखियौ पड़ि गेलै। देखियौ पैसा तऽ रुपैआ नहि बढ़लैया एकर, मगर साइज जे छै ने एकदम टिकली आकार एकदम के भऽ छोटकी गेलै। छोटकी साइज है अहाँके, टिकली आकार के भऽ गेलै। आ स्वाद केहन छै भाजी, कनि बता चतरिया दियौ। में अहाँ एलहुँ। हँ, आ हिनकर हिनकर दुकान, हिनकर दुकान के नाम फेमस छै भीम जी चौक। भीम, हँ, वाला से पहिले फेमस भीम, हँ, छथिन, हँ। लेकिन ओ तऽ चलि गेलखिन। चलि गेलखिन बहुत। लेकिन एखनो तक हिनकर दुकान 200 साल से। हँ। आ फोटो हमर चचा के देखू फोटो। भैया इएह देखियौ, चचा वएह भऽ गेलखिन, छथिन। भीम चचा भऽ गेलखिन हँ, अहाँके। हँ। पहिले इएह खुआबैत रहैत हमरा सबके। आ गाँव के कोन एहन की कहै छै घर है जे जिनका ओतऽ जे छै, हिनका ओतऽ से जे छै से कच नहि गेल? कच नहि गेल हैत। आ कच के लेल तऽ फेमस छलै। फेमस छलै, हँ। चॉप जे चीज लिअ, नैकी कनिया एता तऽ कतऽ से चॉप जायत? नैकी पुतहु ककरो ओतऽ हँ। जायत। भीमजी ओतऽ से भीम ला, नैकी चचा। पुतहु के खुआउ। आ नैकी नैकी भौजी के पुतहु सब तऽ खुआउ। भाईजी खाइतो खूब हँ, छथिन चॉप, कतऽ से मुरही, कचरी। खेथिन? चलू, अपन गुरुदेव आराध्य के बेटा के, हँ, छोटका छोटू बेटा के भाई सेहो लऽ कऽ बियाह वाला ब्लॉग में देखने हेबै। हिनके बहुत मस्त हिनकर चॉप होइ छै। हमर भैया सब भी खेने छथिन आ एतऽ के सब प्रशंसा करै अहाँके छथिन। बाबुओ खेने छै तऽ भैये नहि, अहाँके बाबू सब खेने छै। 200 साल से छै एना। हँ, बड्ड पुरान दुकान छै कहलहुँ ने। कहै छथिन। हँ, ठोका इएह रहल है अहाँके चॉप एकदम। हँ। केना बनै छै ई कहबे नहि केलखिन। नहि, छोड़ि दियौ। आबि गेलथि फोफी देखू। फोफी है फोफी। हँ, आउ खूब फोफी खाइत रहौं है, बच्चा इहो में जते हिनका ओतऽ के सामान है। आर एकटा हमर भैयारी इएह हिनके विकास तरफ भैया से आइ सब कते चीज ब्लॉग में अहाँ हेतै। देखने हेबै विकास भैया जते के। खर्चा भऽ रहल है आइ के बलि छथि इएह विकास भैया। हम आइ के बलि नहि छी, हम रोज के बकरा छी। की विकास भाईजी? हमरा नीक लगैया अपन छोट भाई सबके साथ जा कनि मनि 10-20 रुपया खर्चा आ करब। एगो बात और, लालो छथि एकटा, देखा दियौ ने हिनका। भैया बाबू साहब भाईजी छथिन, भोज वाला ब्लॉग में देखने हेबनि रसगुल्ला वाला में, जाहिमे 2600 अहाँ सब व्यू लो। हमर दोस्त अमीन साहब जे छथि, हँ, 50 रुपया के 2 गो अथी चॉप पर जे छै 50 रुपया के मुरही फाटि गेल छै। 50, अरे वाह। एतऽ एहन एहन बाजी लागल छै ने, 100 चॉप केओ खा गेल। एकटा तऽ आदमी के नहि अनलहुँ हँ, अगला ब्लॉक में हम आनब। 150 चॉप ओ खाइ छै भिनमे, हम्म, हम्म, हम्म। ओकर नाश्ता छै 150। हम्म, हम्म। बड़का माथा के नाम से तते ओकरा जानल भाईजी जाइ छै। तते मोलायम आ सुंदर चॉप बनबै छथिन ने, आ जते तेल- मोन मोन नहि तेल भरै छै, छै। शुद्ध तेल, शुद्ध तेल मिलावट एकदम। नहि करै। कोनो मिला कोनो पेट नहि खराब हैत अहाँके। सबसँ पसन्दीदा हमर लिट्टीए सबसँ नीक लागैया, चॉपो से ज्यादा हमरा लिट्टी नीक नहि, लगैया। फेमस तऽ छथिन। फेमस चलू, छथिन आब अहाँके। सब चीज पत्ता पर लगाउ, 10-10 गुलाब। चलू आब दै छियै सब गोटा चॉप मुरही। आब मुरही आबि गेला, चॉप लिट्टी सब बाकी है, एखन छना रहल है गरम गरम एकदम। आ ई आबि गेल आरो दियौ चॉप। चॉप सब सजा के सबसँ स्वादिष्ट एखन लगै छै एखन चॉप खायमे। हँ, हँ, सब किछु पहिले राखऽ दियौ। प्याज दियौ, मिरचाइ तऽ मिरचाइ दियौ। बात कराउ गुरुदेव के। छोटू हँ, सबसँ चलू शुरू करू अहाँ। सबसँ छोट जे लंका में से सबसँ 49 हाथ हँ। छै। की भाईजी, शुरू करू? हाँ, शुरू करवाओ ना। चॉपे खाओ पहले सब आदमी। सब आदमी चॉप, एक एक गो चॉप लै छियै। बहुत बहुत नीक चॉप छै अहाँके। आहा, इनका स्वाद जे छै छै एतना हँ, की कहू, की कहू, ए प्रशंसा करू ओतेक कम। कते कम छै आ जते खा जइयौ। अयो लाला भाईजी, अहाँके तऽ बाबुओ जी खेने हेता ओते नहि। लऽ लै छै। ई दोकान बढ़िया है चॉप। बढ़िया, एक नंबर स्वादिष्ट छै। एक नंबर के स्वाद। केहन लागल विकास भाईजी? पूरा दरभंगा घूम लिअ, हँ, एहन चॉप अपना नहि। मिथिला में एहि फाइव स्टार होटल चल जाओ, एहन चॉप नहि मिलत। एगो आर आबि गेल। हैया हर्ष हमर दोस्त, आबू पुष्कर जी बौआ, आओ ले खाओ खाओ। खाओ, लेवा लिया, कमी नहीं छै, कमी नहीं छै, जते मन तते लियो ना, लियो जते लियो त देखो। छोटू, हां हां के बेटा छोटू नहीं, गुरुदेव के बेटा, हमर सबके आराध्य के बेटा। आइ हम चल रहलौं हैं। अक्षय मिश्रा। की भाईजी केहन लगल आइ? आनंद नहीं होई छै? अगर अमृत किछ अमृत चार गो चीज त अमृत एकदम, एकरो लिस्ट में दो। जीवन के सुकून, चौप मुड़ी सस्ता सुपाच, हाँ सब चीज नाश्ता, 100 रुपया भर पेट खाओ, भर पेट खाओ, जते मन तते खाओ। बिसरि गेल रहौं। हां कहियो ना। ई जे छै साँझ में की कहै छै एहिसँ कमाइ छथिन, आ भोर के जे छै से माछ माछ के बिजनेस सेहो छन चाची के। की हर्ष चॉप एक नंबर है, एहिसँ बढ़िया कतौ दरभंगा में भेटियो, दरभंगा में कतबो कोनो होटल चल जाओ। की बुआ हिनकर पापा सब खेने छै, सबके बेटा देखियो कते जनरेशन, बहुत जनरेशन, पप्पा बाबा जते अहाँ के पिछुलका जनरेशन छै सब देखियो खाय में लागल। कीजिए एखन फोपियो एक नंबर है, स्वादिष्ट फोपी, फोपी बढ़िया है। हमहू खा ले छी गोलू, एकदम एकदम। हां हां लिट्टियो छै, सब चीज छै यौ, अहाँ खाउ ने खाली, अहाँ मना अथी नहि करू, मोन उदास नहि करू, परिपूर्ण छै जते लिअ। 100 रुपया में भर पेट नाश्ता, एहन दुकान मिले। एक नंबर है लिट्टी, जबरदस्त। हां एक एक चीज लाजवाब छै, एक एक चीज लाजवाब है, बहुत सुकून की मोन एकदम तृप्त हो गेल। अरे हिनकर दुकान पर कहिए नहीं सकै छी की तुलना करू, गांव में नयका पुतहु जकर बियाह है जे जाति में हुआ है, इनकर ओतऽ के चौप पहुँचबे करत ओकरा घर पर। संस्कार के दिन तऽ और इहो बात कहि दियौ, संस्कार सब में तऽ ओहि सब में तऽ छठे रहै छै, छठ के दिन और होइ छै। अहाँ के चॉप नहि भेटल? नहीं, छोटू सब खा गेल, आयो सफा चटो भऽ गेलै, मत देखियौ यौ, तुम सब तो खा लेता। इनकर दुकान के क्रेश देखियौ। और मंगवाओ, और मंगवाओ ना, मोन नहि भरल है आब रहल है गोलू, रुकू ना, 100 गो खा लिए मोन नहि भरल। तेल के पदार्थ अहाँ खायब। बड दिन पर खेलौं हैं, बड दिन पर खेलौं हैं, बड दिन पर, 4 दिन पर खेलौं हैं। इनकर दुकान में ना केहनो भर गेल। आया देखियो देखियो, हां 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 फिर दौड़ लेते, दीप वाला है, दीप वाला एकटा खाओ, गरम गरम चाह। हां हां आबै सुन छोटू, खाओ ना एकटा। नहीं बैसो बैसो। हिनका सामने में कतेक दुकान खुलल गांव कतेक, लेकिन इनकर चल सब बंद भ गेलै, ई आइ तक छै, एहन स्वाद कतौ नहि। कस्टमर छै ना 4-5 हजार के सेल छै ने आराम से, तते बढ़िया बनबै छथिन ना, स्वादगर मोलायम देखै छियै, कते मोलायम अहाँ के देखे में लगै छै, एकदम स्वादगर। ई छोड़ा के ठंडा एको एकदम गरमे गरम है। हां तू स्वेटर किया पहिनने छै बुआ? ठंडा लागि गेल। नहीं नहीं नहीं, ई चॉपो नै काज देत अहाँ के, ठंडा मारत चलि जायब दुनिये से, चॉप रहिए जेतै एनाहिते खा, शरीर स्वेटर पहिर के, हां स्वेटर पहिन लेबो, चॉप राखल रहतै, अहाँ ला चॉप राखल रह, जाउ अहाँ स्वेटर पहिर के। केना सब खेलकै या एकटा देखै छियै ने चॉप ने मुरहियो तक ने कनी मनी बचल है की सानी जेना गा आइ तक पता नहीं की डालै छै वएह ना, किछ तऽ बढ़िया चीज डालि लेने जकर छुपा के रखने। दरभंगा में अहाँ अगर एलहुँ तऽ चतरिया गाँव में आउ, सिमरा नेहालपुर पंचायत में पड़ैया, हिनकर हाथ के चॉप नहीं खेलहुँ, किछु नहीं खेलहुँ, जरूर जरूर खायब। देखियौ आमलेटो बनैया, ठंडा के टाइम में आमलेटो देबो में खूब मोन लगै छै। आमलेट लिट्टी चॉप जे सब मिलै छै हिनकर दुकान पर, सब चीज मिलै छै, पूरा शाकाहारी छी हुनका अलग अलग छै, देखै छियै हां कोनो छूछात नहि, गरम गरम आमलेट देखियौ एकदम अलग छै, पूरा दुनू अलग अलग सिस्टम से राखल गेल छै। चल हां ई लोहिया, हां ई लोहिया कम से कम कै आदमी सामने से गेलखिन एलखिन, कते जूझ खत्म भऽ गेलै, कते आदमी ऊपर बास भऽ गेलखिन, लेकिन ई लोहिया जनमर है 100 साल से तऽ कम पुरान नहीं है मानू, नहीं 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 कम से कम। आइ के देखै छी केहन खिया गेलै, एकदम खिया गेलै, देखै छियै कते पुरान छै। 30 रुपया के खेलौ, आइ ज्यादा हम सब नहीं खा हां 130 बहुत कम भेलै, कहां बेसी आदमी में किछ तो बोले। हां आइ देलखिन है सबटा भैया, भैया हमर हमर सबके विकास भाई के खर्चा देले छै, भाव है जे छोट भाई से खुआ के मौका। ई सबसे सस्ता नाश्ता त ने भेलै, देखियौ सस्ते में फसले था हमर भाई साहब, ई नाश्ता है सबसे सस्ता। सब गोटा के फेर हम प्रणाम करै छी, आ ई पेज अहीं सबके पेज है, पूरा मिथिला वासी के पेज है, एकरा लाइक आ सब्सक्राइब जरूर करू। अगला ब्लॉग में फेर हम सब मिलै छी। जय मिथिला, जय मिथिला, जय मैथिल, मिलै छी नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए बाय।